भागवत सुनने का पात्र कौन है? एक रसिक और दूसरा भावुक। मुहुरहो रसिका भूवि भावुका। एक रसिक भगवत रसिक जे भगवान के रस में हमेशा डूबल रहा, जकरा भगवान के रसटा में आनंद हुई, ओ भागवत सुने के पात्र छी। आ दोसर भाव जे भगवान के कथा में भाव भावुक समर्पण। ई नहीं 2 घंटा सुनलहुं उठ के चलि गेलहुं, ओ नहीं। 2 आदमी के एगो रसिक एगो भाव। अगर भागवत जे केओ एक बेर जीवन में सुन लिया, एक बेर सही से यदि भागवत केओ सुन लिया, तो फिर संसार में कतो भागवत हेतै वो घर में चैन से नहीं सुन, ओकरा मन में बेचैनी हेबऽ लगतै। कनी हमरा घर से केओ छोड़ दे त कथा भऽ रहल छै, हम कथा सुनै ले जायब, ओ कथा के लेल जान दऽ देतै जे सही से भागवत सुन, ओकरा कथा बिना नींद नहीं हेतै। दिन राति भगवान के कथा के प्यास जे सही श्रोता छै ओ घड़ी में टाइम नहीं देखे छै, 7 बजलै कि 7:15, ओ भगवान के कथा के प्यासल रहै छथिन। कथा कथा आ जे सुन के कहि देलक जे हो कथा भागवत सुनने रहिए 2-4 महीना पर, गाम में केओ ने केओ करबैते रहै छै, नया नया व्यास अबिते रहै छै, सुन लै छी। आ तैयो से नहि तऽ टीवीओ में अबै छै कथा, टीवी नहि घर में लागलै तऽ मोबाइलो में सर्च कऽ लै छै, कोनो ने कोनो पंडित के कथा भेट जाइ छै, मोबाइले में कथा सुन लै। यदि मन में एहन प्रकार के परिकल्पना अबैया तै के मतलब भागवत जीवन में एको बेर नहि सुन। मन में यदि एक प्रकार के विचार अबैया भाव अबैया, एकर मतलब भेलै अहाँ जीवन में एक बेर भी भागवत सही से नहीं सुन। मोबाइल में सुनना है, घर से सुनना है, टीवी में सुनना है, अब भागवत भगवान निकट में जाके सुनना है, अंतर छै ने? एकटा मंदिर में पूजा करबे, एकटा रोड पर मोटरसाइकिल से जा रहल छी और हनुमान जी के मंदिर छै, कहबे हनुमान जी गोर लगै छियै। एकटा आदमी मोटरसाइकिल से जाइ छलै, रास्ता में हनुमान जी के मंदिर रहे, त दुबई से आयल रहे, त हनुमान जी के देख के कहै छै हाय हनु, हाय हनु। ओ हनुमान जी ने हनुमान जी के देख के कहलकै हाय हनु, त हनुमान जी उमर से कहै छै बाय बेटा, जो काज भऽ जेतौ, कनिये आगाँ जाके एक्सीडेंट भऽ गेलै, मरि गेलै। अहाँ यदि हाय करबै त भगवानो अहाँके बाय करै लए तैयार यऽ। बोलो राधे राधे। भगवान के निकट जाके सुनै के फल यदि भागवत जीवन में सही से एक बेर सुन लेलहुँ, फिर कतौ समाज में कथा हेतै, हाँ लाखों काज रहत, पानि चढ़ल रहत, लेकिन अहाँके मन रहत कथा में। ई भागवत के फल छै। गोस्वामी बाबा कहै छथिन रामचरित मानस में, राम कथा जे सुनत अघाही, रस विशेष जाना तीन नाई। जे भगवान के कथा के अघा जाइए, कही हम सुनने रहो, एक मतलब वो भगवान के रस के नहीं जानल, भगवान के नहीं जानल। और ध्यान देवे हरिपुरवासी, जिन हरि कथा सुनी जिन हरि कथा सुनी नहीं काना, श्रवण रंद भवन समाना। जे अपना कान से भगवान की कथा नहीं सुनैया ओकर कान कथी छी? बेंग बुझै छियै ने, मेढक, मेढक के बिल छी ओकर कान। जकरा कान में भगवान के कथा नहीं जाए, जे भगवान के कथा सुने के व्याकुल नहीं रही, ई कान कतऽ लड़ाई भेलै? ए हमर बुराई करै छला के काल्हि देख लेबै। ई बात सुनै लेल व्याकुल रहैया, जकर कान भगवान के चर्चा लेल नहि व्याकुल रहैया, बुझियो ओ कान रहित बहिर या। कान छै लेकिन ओ बहिर या, ओकर कान जे छै ओ मेढक के बिहरी छै। हेतु हे हरिपुर ग्रामवासी, यदि अपन उद्धार चाहै छियै, कल्याण चाहै छियै, ई मकान, दुकान, व्यापार, बेटा बेटी, पोता, कपड़ा लत्ता, स्नो पाउडर, क्रीम, भोजन, समाज सब एहिठाम रही, लेकिन जतेक देर अहाँ भगवान के कथा सुनि ली, जतेक देर एहि स्थान पर बैस जाय, इएह टा अहाँके संग जायत, इएह टा। हाँ हाँ, प्रचार नहीं है बाबा। राधे राधे। हाँ, कहलखिन ई अमृत के पान करना चाहिए। एहि कथा के सुनै के लेल पागल हेबाक चाही। रस्सी पागल के तरह भागल भागल कथा मानना चाहिए।